बंद करि देलियै? गाड़ी एहि लए कऽ बंद करि देलियै, अगुलका घर देखै छियै, ओ मकान, बस जस्ट ओ मकान से कतका घर अपने भेल। आब एहि लए कऽ बंद केलियै गाड़ी। आब तऽ नहि बुझलियै, आब गाम तऽ ढुकि गेलियै, घर चलि एलियै। आब ए, कनि गाम ढुकि गेलियै? जी, आब कनि सिस्टममे रहबै ने, तऽ आब अङ्गना जेबै, बाबू रहतै, मैया रहतै, आ दुनू गोरेके एकदम बियाह करिके जा रहल छै। आ गाम घरमे तऽ बुझिते छियै, नचका कनिया हेतै तऽ देखै छियै गाम घरमे कतेक आइ माय बहिन से सब जमा भए भेल जाइ ने छै। एते कि पूरा मुँहे झापै लए पड़त। आ ई कौआ कथी लए एते टर्रै छै ओहि घर पर? कौआ कथी लए कर रहै छलै, ओहो टेंशन तोरे छह। नहि बुझै छह जे हमरा एते काट देलह, बियाह होइवला छै हमरा भतीजाके, अन्दाज लगै छै, ओही लए कौआ एते काँय काँय करै छै। आ 8 दिन से की कहै छै जे तोहर भाय या भतीजा आबै छौ कार्ड लए कऽ। हमे चलि जाइ छियै कतौ तब आबै छै, आ हम रहै छियै तऽ एबे नहि करै छौ जे कार्डो देखतियै पढ़तियै कहिया की छै। जा जल्दी कर, खाय लए ला एक मुट्ठी, भूख लागल। हमरा तऽ डरो लगैया। ए तोरी, केहन बात बजै छियै अहाँ ने? एहि दुआरे कहै छी, मंदिरमे नहि पप्पा एलै, नहि मम्मी एलै, अहाँ कहने रही पप्पो मम्मी एतै। केहन बात कहै छियै ने अहाँ? बुढ़बा बुढ़िया कथी लेतै यौ? देखियौ देखियौ, बुढ़बा बुढ़िया कहना रहियै, बुझलियै, बूढ़ छै, नहि लड़ऽ चलऽ सकै छै। घरके गार्जियने भेलियै हम, हमही जे कहबै से हेतै, से बुझियौ ने। बाबुओ मैया कहलकै जो ने, तोरा जे मन तो तना करिके बियाह शादी करिके या कि ओ हमर बात छै ने यौ, हेतै। चलबो करू ने, रुकले रहबै? जाइ छी, वएह कनि समझाबऽ लगलहुँ अहाँके जे मतलब केना कनिया बहुरिया सब नयामे बियाह करिके आबै छै, तेना करिके कहलहुँ। मतलब हैया चलि एलियै, कोनो बेसी दूर नहि ने रहलै जे चलू ने, हैया चलि एलियै, आब लगिचा गेलियै। हमरा तऽ डरो लगै छै अहाँ जरे जाइत। कोनो डर नहि, देखियौ गो बाबू, डर कथीके यौ? हम ही छियै घरके गार्जियन। अहाँ तऽ एकटा घर कहैत कहैत कते दूर चलि एलियै। हैया लगमे चलि एलियै, आब ई बुझलियै ने, एकदम घोक तानि लिअ। गो बा, हैया देखै छी? सिस्टम से बुझै छियै ने, लिअ उतरू। गो बा, हैया देखै छी, एलै यऽ गाड़ी बजै छै। हँ। बाप रे, कते फुर्ती छै बुढ़िया के। रोड पर तऽ ने कोनो गाड़ी दौड़ दै छै कि कहै छै जे हमर भतीजे एलै। जा, की कहबै तोरा हम। या ने माय गे। गौ बाबू सब गौ, ई की कए लेलकै गौ? बाप रे बाप, जुलुम होइ छै गौ। गौ बाबू सब, गौ बाबू सब रे बाप, जुलुम बीतै छै गौ। गौ बाबू, गौ या। बाबू, बाप रे बाप, बाप रे, हे बुढ़वा, जुलुम भए गेल, जुलुम भए गेल, बाप रे बाप। कथी जुलुम भए गेलै? कोइ नहरामे मोर हेर गेलो आ डहि गेलो? नहि गौ बाबू गौ। जुलुम भए जाइ छै कनियो टा चीजके, पहाड़ जकाँ आबै छै ठिना हमरा कहै लए। वएह गेलै, कहै छली नहरामे बियाह छियै, तोहर भतीजा या भतीज पुतोहु आशीर्वाद लै लए। चिन्हलह के छियै? हमरा कहै छै तोहर भतीजा छियै। आँखि लए कऽ देखह, चश्मा लगा कऽ जे के छियै उ। के छियै उ हेलमेट जे पिन्हने छौ से हम चिन्है छियै। आब नजर काम करै छै ओते। चिन्है नहि छ? तोरे बेटा छियै, अपनो जनमल के नहि चिन्है छ। अन्हारोमे रहतै तऽ अपन धिया पुताके लोक चिन्ह लेतै, केहनो रहतै। की जनमेटरा छियै? हम की करने छियै ओकरा? स्टाम्प मारने छियै जे हमरे बेटा छियै से कहि कऽ। सार का ये तऽ हम मारते मारते हम देह तोड़ि देबै। बाबू मैया छै, गोर लागू ने। के छियै बाबू आ मैया? के छियै उ रे? बोझ ने। देखिए। हटा ने रे, हमरा लए की करऽ ले एली? जो ने ओना, भाग ने, कोइ ने सोहाय छी हमरा, जो ने ओना। कुल में सार दाग लगा देलही, आ माय या बाप करै छी। एगो भाई अपना मम्मी पप्पा के कहनो नहि छै, ई हमरा से ठकि कऽ बियाह करलकै। आब केना करबै, की हेतै? घरमे केकरो जानकारियो नहि छै। आरो सारो अखनी तू तऽ केना बाबू तोरा तते खुशी होना चाही ने, जखनी खुशी सखनी धए के पिठी ठोकती, हमारे बेटा तू चाबसी कर ली। खुशी से तऽ हम पागल भए पागल भए पागल। आर कुल में दाग लगा देलही, नाम हंसा देलही, 10 लाख रुपया एलही, की गेलही? की करबो हम, की करबो रे? आ, माय गे। के लाभलक एकरा? कथी ने लाभली? बिन पूछने बाज ने। कहै छियै गोरू के। बाज ने तू, बाज ने, बाज ने, तू किया लाभली हैं? एगो बहुत दिन से ओकरा से चक्कर छलै गो हमर गो। सर नहि तऽ सोचै छलियै, आइ कहै छलै। बाबू, पहिले से प्यार होइत रहे गो। पहिले से प्यार? गो बाबू। प्यार ककरा कहै छै बुझने छी? एको बेर कहली हमरा? गे, ई बात कहतियै ने बाबू के जे कोनो छौड़ी से प्यार कर छै तऽ मारतियै बाबू। हैं? तू हर बिगाड़ल छियै। नहि, हे, हम नहि बिगाड़ल। एकरा कहै छलियै काम करे ले, जब प्यार करे ले, प्यार प्यार करे ले जाइ छी हैं? प्यार के मजा बुझै छी? प्यार के मजा, प्यार के, प्यार के साला, हे वो हो भागि गेलै। मुँह ताकै छी, गेलै कोनो ने, देखी ने। दसना के इज्जत छियै घर देखी देखी ना। नहि जेबै। देखी ना कोना भागले नहि के। जेबे ने करबै हम रे, कथी लए जेबै? अखन एकटा हमरा बेटा रहे। देखी ना को कते दूर गेल हेतै, नहि गेल हेतै। तोहर बाप के नौकर छियौ। ए सा प्राण चले ए, उ देखी ने कहै छै नहि सुनै छी। नहि देखबै, कथी लए देखबै? दए दही। कहै छै नहि सुनै छी कोइ। हम जेबे ने करबै, हम कथी लए जेबै से? नहि जेबही? नहि, नहि जेबै। एने जी कपार भांग लेबो अपने ईटा लए के अखने हम। जो ना हमर भांग जान दिहऽ। से प्राण आब ये ले छै हमरा घर, देखी हमरा ना। देखऽ पड़तै ने कोना गेलै। देखी बाबू। आब जे कतऽ ताकबै हम, कोना गेलै नहि गेलै, एकेटा रास्ता छै। कहाँ देखै छियै कतौ, कोना हम ताकै लए जेबै? आ कह तऽ कते दूर चलि गेल। लगै छै एकटा हैया ओ कनिया छियै कि के छियै। आब हम हेतै हमरा बुते झट दऽ जा। हे हे भगवान, हे ने सुना ना, हे सुन ने ले या ने। हे भगवान, हे भगवान, की हमरा इज्जत के दाग लगा कऽ छोड़ि देलकै है। सुना ने कहै छियै कनिया, सुना ने, तू कथी लए कानै छह? आँय, आब जे भेलै से तऽ भए गेलै। हम अपना घरमे ने सैतबै धिया पुताके, आ तू जे चलि जेबह तऽ काल्हि हमर प्रतिष्ठामे दाग नहि लगतै? चलऽ ने तू घर। भेने घुरि कऽ नहि एतै रौ। दोसर ठिन बियाह करि देबौ, 10 लाख टका लेबै आ सामान से लेल ठिसल रहतै घरमे। नहि एतै, भेने छोड़ि दही। गे, तू पैसे खातिर भूखल छी आ उ सामाने खातिर भूखल छी। जे दिअ पड़तै हम कमा के देबो ने गे। हम नहि कमा के देबो? सोना सोना पुतोह लाबि के देलियौ, तकरा पे गोटी ध्यान नहि छौ तोरा गे। हे रौ, तू तऽ कते कमा कऽ देलही ने एते दिनसँ, एतेटा भेलही तऽ आब की कमेबही ने से एकटा ऊपरवाला देखतै भगवान जे कते कमा कऽ देतै बाप मायके। 25,000 रुपया महीना कमेबै आब। आब? हाँ। आब देबही तू हमरा 25,000 महीना कमा कऽ? बहुरिया के लिए तऽ आब नहि कमेबै तऽ कहिया कमेबै गे? माय गे, हमर ने चन पर गवा नहि छै पढ़ल लिखल, हमर कन्या तऽ छै पढ़ल लिखल, उ करतै नौकरी ऑफिस में आ हम कमा के लेबर कुली में, तब की हेबो तोरा? चलऽ ने घूमऽ ने, हम कहै छियै चलऽ। हमरा अयलासँ यदि एहि घरमे लड़ाइ झगड़ा होइ छै, एहिसँ बढ़िआँ हम जाइ छियै कोनो नदी आरमे कुदि कऽ मरि जेबै। एहन बात तू कथी लए सोचि लेलह? आब तऽ जे भेलै से तऽ भए गेलै न। तू कान आ न तू जा, चल हमरा घरमे तू रहिह। आब जे होइके रहै से भए गेलै, चल, किछो नहि हेतै, चल ने। नहि जाइ छियै कतहु बैरेज आरमे कुदि कऽ हम धप दए देबै। जब हमरा खातिर अहाँ सबके घरमे झगड़ा होइ छै तऽ हम चलि जेबै, हम नहि रहबै। नहि नहि, एना नहि सोच। हे, हम कहै छियै चल, हम छियै ने घरके गार्जियन, हम छियै ने बाप आ माय, तू चल ने। माय गे। हाँ। यदि घुर के नहीं हेतो ने तो बुझिए तो अपनो बेटा से हाथ धोइ लियो, से हम कहि देलियो। घुरि कऽ नहि एतौ तऽ सोचलहा मन काम देलकै हमरा। की सोचने रही, की सोचने रही तू? आब ने, आब ने, तोरा कोनो चीजके चिन्ता नहि आ फिकिर नहि हमरा रहितमे। आब, आब ने, कथी लए तोहर टेंशन लै छह? आब जे होइके रहै छै तऽ भइए गेलै। कोना छी रे जनरेटर रे? ए जनरेटर, जा ने तू एहि घर, जा ने तू, हम छियै, जाय दे ने, जा घरमे जा। ये ले बाबू गो, ये ले में आगे हम कहे चलि गेलै तऽ में आगे। आब तऽ हम बाबू बोली कि जो कहियो ने काम करना रहिए ने, सो सो काम करबो। आब तऽ भने करे पड़तौ, आब दसना के कमाइ नहि ने भेटतौ। बाबू गो, हम नहि बुझने रहियै हमर बाबू एते नीक। तोरा खातिर नीक नहि छियै, अपन प्रतिष्ठा खातिर नीक छियै। आ सुन ले एकटा बात। आब की कहै छी? आब जे कहै छियौ से कान से सुन। कही ने। ई जे छै ई सिटिंग आ फिटिंग, हाँ। एकरा निकाल, एकर काम ओरा गेलै। आइए निकालै छै? आइ नहि, अखनी फेंक दही ओहिपर। चाँद फेंक पर। दे, ओहि घर पर फेंकऽ पड़ै छै। बात तऽ बुझि गेली? आब की करबै? आ कोदारि ले आ छिटा ले, चल ओतऽ। देखी देखी। बाड़ी में माटि ताम यह माटि चढ़ेबै, कोबी के तामबै, अड़हू के माटि चढ़ेबै, जल्दी कर। देखी देखी, नया नया कनिया आयल छै को दू दिना। कनिया छै नया, तू बहुत पुरान छी, काम कर। दू दिना रह दे ने, नीक बजा बात करबो गो। अरे नीक बेजा घरे में न रहतै, काम हेतै तब नीक बेजा हेतै। देखी ते माय गे। हम की करबो? जल्दी कर ने, तोरा जे कहलियै। ई सूट पेट खोल। ऐ, कतऽसँ घुरा कऽ आनलह? चलि गेल रहै ओतऽ ओहि टोल लग। कहलियै जा दै लए तऽ बाबू। की हेतियै, चलि जैतियै। काल्हे जेबै। जो ने काम कर दे। कहै छियौ चलि जेतै। हम तऽ कहलियै भेने चलि जाइ छै।